कतऽ ताकि केलियै, कतहु नहि भेटल। कतऽ चलि गेली छौड़ा? गे इएह बैठल है, मुँह कान लड़का कऽ। अरे टोटी, कथी भेलू? कैला मुँह कान फुलैने छै से कह न। हम नहीं रहबू तोरा घरे। कैला? उ हौ से दोसर मौगी कान के धर देलकौ, से कथी पढ़ा के तोरा खिया देले हौ, चौखरा में सटल से। रे भाई। हाँ। रे तू ओना नहीं कर न रे, हमरा तऽ विपत पड़िए गेल, सब दशा तऽ भइए गेल, आ तोहू जे एना करबे, हमरा छोड़ के जाय के बात करबे, तऽ हमरा कतऽ से हिम्मत अतै? कहै से ओहि सार के छोड़ दे, तू मुँह माया छोड़ आ चल हमरा जोरे। रे भाई, तू नहीं बुझी छी ई दुनिया केहन राक्षसी से। घर वाला के सया नहीं रहे तो एगो औरत के कोई चैन से नहीं रह दी। मान ले भला है बुरा है, केहनो ही तो घर वाला है न रे, ओकरा ल छी जे इज्जत से तो छी, कोई गलत नजर से तो नहीं देखैया। तोरा जोरे चलि जइयौ, तू तऽ कमा के खियेबे, मुदा केकरो से एक रत्ती हँसि लेबै, बाजि लेबै, तू जनै छी लोक हमरा की कहत? तुरते दोसर तेसर के लगा के सौंपि देत। आब हमरा कह, केना हम जीव तोरा जोरे? घरवला के साया जरूरी है कि न है? हम बात नहीं मानबो। उ बियाह कर लेलकौ, तोरा बियाह नहीं होतौ, तू अभी बूढ़ भऽ गेलै। नहीं नहीं, उ दूगो बियाह कऽ लेलकै, हमहूँ कऽ लियौ, तऽ ओकरा में हमरा में की अंतर रहि जतू से कहता? तोर बहिन ओने हौ। देख ले, बात के बतंगर नहीं कर, चुपचाप चल। तू जानी छी न, एको गो गलत काज हमरा से नहीं होतो रे। हम बुझी छियै दुख हमरा लगैया, लेकिन आब धीरे धीरे सहन शक्ति भगवान हमरा देने जाइए, बुझले? ओहो मौगी आब निमन से रह लगलैया, ओहो आब बदमाशी नहि करी है, मेल मिलाप से रहबै। आब कथी करबै, भगवान इहे लिखने रहै। चल न। हम नहीं जाब। चल न भाई, तोरा बगैर हमरा नहीं रहल होय, चल न। तोरा जे हम आब ना तो चल। दीदी। आय। ये एते लसेर लेली ने? हाँ। देखो ने, हम कहै छियो, दू दू गो पुतोहु है ने? हाँ। तऽ ई सब नहि लसेर लेतै दीदी? आखो दुनिया के फैशन ई से नहीं देखै छी दीदी। हाँ, देखो बौआ, हम की कहलियै हे, ई दवा सुन लसेर ला, तऽ अहाँ सुन के नहि बजैती, लेकिन एगो गेल है देखो ने बाजार घूमऽ, आ एगो ओहि छौड़ा लऽ कऽ बतियाइ छै घर। फैसने वो है my, कथी करबै? हाँ, तऽ हम कहली कनिका जाइ छी, हमहूँ हाथ बटा दिअ। तऽ देखा दियौ। हाँ। अहाँ सब बूढ़ छी, हम सब जुआन छी, तऽ देखबे ने करबै। हाँ, तऽ कथी करियै हम? कते समझैयै ओकरा, कहू ने। आब समझल माने है, कहू तऽ। अहीँके सिखा देब। हाँ। ना? हाँ। ये माय, ये हमरा तऽ माटी लागि जायत, हमरा चिकन दे हब, हमरा केना कऽ कऽ हमरा मौला जायत, तऽ मुँह ना। खराब भऽ जायत। कहै। ना? हाँ। आ एना कऽ लेती तऽ कथी भेलै? आँय? किछो नहि। कहू। दीपावली के दिन है, कनी निमन से कऽ लेती तऽ आरो बढ़िया। आरो बढ़िया। आँय? अरे ले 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 ले, अरे मुनुआ हे। ए, बड़ा खिलाबै छी मुनुआ के। देखियौ ने कतेक नीक है, हैं? हाँ, है तऽ। बकरी के बच्चा, हमरा मन करियो भरि दिन भरि राति एकरे जोरे खेलैत रहिती। हाँ हाँ, खिलाओ खिलाओ। बकरी के बच्चा के एते खिलाबै छी तऽ अपना के कते खिलाबै अहाँ? अपना के? हाँ। अरे बाप रे बाप रे, ओकरा तऽ 24 घंटा सटने रहबै बानर जकाँ। हाँ हाँ, अभी होए तबे ना साटले रहब, तो एकरे साट के खेलू। अरे देखा है पहली बार साजन के आंखों में प्यार। खांसी है। हाँ, अब तो होली तो अब अपने घरे के तो हम ना जानबै। यही लाई कहली कि हमरो अपनो सबके बेटे होते। हाँ, होते की। होते ना? हाँ। तब वही खेलाबे। अले ले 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 ले, अरे कितने प्यारा है ना। आइए, बकरी मारे भेमियाई है, अहाँ बकरी के बच्चा लऽ के खेलै छी? हे, बच्चा हमरा बड नीक लगी हब। निमन लगैया। हाँ। बकरी के बच्चा के धऽ दियौ, अपना होती तऽ अपना तऽ खिलाबे करब। आब दीदी के देखै छियै, आब होबे न करतै, तब हमरा होइत तऽ न खिलाय। आँय, हमरा केला नहीं होती गे? न दीदी, मतलब होए वाला रहती तऽ हो गेल रहती न, तऽ ओहि ला कहलियै। अब हम नया पुराना नहीं न होली, अभी नय किए छी तऽ हमरा न हो जते। हाँ, होते की। अहाँ ओते साल से छी, अभी तक न भेलक, ओहि ला कहलियै, बुरा न मानब। धरू बौआ के भगवान धऽ दियौ। ले ले ले। चलू। आँय? चलू ने। देखली ही। ठीके कहै छी भाय रे, मुदा कथी कहै छी कह न, एहि करम के लऽ के हम कहाँ जाउ? छोड़ि दे, इहे लिखल है। करम टरम कथू नहीं जो घर में। ये नहीं ना होती ओकरा बच्चा, ओकरा बच्चा होय के रहती तो हो गेल रहती है कि अभी तक ले ओहने रहती बझनिया बनल। देखब न, हम अहाँ के बच्चा देब, बच्चा से अहाँ खेलब कूदब, खूब खुशी से रहब, हम देब अहाँ के बच्चा। हाँ। टेंशन न लेब। हाँ। आइए सुनू न। हाँ। हमरा केला नहीं बच्चा होते? कथी कमी है हमरा में जे हमरा बच्चा नहीं होती से कहू तो? बच्चा होते की कले नहीं होते? दीदी, हमरा बात के अहाँ बुरा मान लेलियै? यो हम ओहने मजाक में कह देलियै, कला न होती बच्चा, होबे करते की। सुनू, हमर एगो उपाय सुनू, उ चीज करब न तऽ बच्चा जरूरे हो जायत अहाँके। कोनो उपाय है? हाँ, है एगो उपाय। दुख नहीं करू, और उपाय छोटकी बात बही। हम छी न छोट बहिन मानै छी, तऽ हम अहाँके न अथी करबै। देखू, करवा चौथ होइ छै न, सुहागिन के व्रत होइ छै, तऽ अहाँ उ व्रत करू। ओही उ व्रत करब न सच्चा दिल से, तऽ अहाँके बच्चा जरूरे होयत। उ घर वाला लागी, बाल बच्चा लागी उ व्रत कयल जाइ छै। तऽ हम अहाँके जेना जेना कहै छी तेना तेना करू। आइ गे, करवा चौथ हम सुनू नहि छियै आ नहि देखने छी, तऽ केना करबै? सिनेमा में नहीं देखै छी? तऽ होइ छै, तऽ हमरा गाँव में तऽ घरे घरे सब सुहागिन सब करैत रहै छै। ई सिनेमा में होइ है न, अपना गाँव में कहियो भेल है? ओहि से तऽ एते दुख हवा। हम कहै छी जेना जेना करू, सब ठीक हो जाए, तऽ अहूँ बहुते खुश रहब। अहाँ जाउ, हम अहाँके जे जे कहै छी से सब लेके आउ गऽ। कथी सब? दूगो चानी लऽ लेब। अच्छा। एगो नुआ लऽ लेब। अच्छा। फल फूल 5 प्रकार के लऽ लेब। अच्छा। हाँ, सब कुछ डलिया में धो के सब ले ले आयब न। तऽ जाउ न, पंडा जी के दुकान में जायब न, कहब कि करवा चौथ के सब सामान दे देवे लागी, तऽ वो अपने सब दे देत। अहाँ जाउ, लऽ के आउ, तोले हम एने सब तैयारी कर से दीदियों के सिखा दै छी, जाउ। हाँ, धक्के होगा। करबी तऽ हमरा बौआ होते नहि करबी की छोटकी से सीख लेबै, लाओ गो, जाओ। आहा हा, जाओ। कतेक बढ़िया खुशी भऽ गेलै। ठीक है, हम जाइ छी, आनि देबै, बुझली? अहाँ सब करू व्रत। हाँ, जाओ जाओ, लऽ के आउ अहाँ, हम दीदी के सिखा देबी सब चीज, जाओ। आ ठीक है, हम जाइ छी तऽ। गे छोटकी गे, नैहरो में हमरा कते लोग कहि देलक, बुढ़ियो कई दिन बजलकै, मुदा कोई हमरा रास्ता नहीं देखबे रहल। तू हमरा रास्ता देखे ले गे छोटकी गे, तू तऽ हमर अपन बहिन से बढ़ि के भऽ गेले हमरा लागे गे छोटकी गे। न कानू दीदी, न कानू, हम छी न, हम अहाँके सभे रास्ता बतायब। अहाँके जे चीज से ठीक होइत उहे चीज हम अहाँके कहब। चलू, दुनू गोरा ओरियाबै छी, न कानू, चुप रहू, चलू। आगे छोटकी। हाँ। केना केना करबे, कथी सब करबे से कह न। कहै छी अहाँके, गेलक हन लाबे, ओकरा पहिले लाबे दियौ, तब अहाँके बता ने। तऽ घरमे के चलनी लाउ, तब ओही से हम सिखा दै छी। बोले क्या? हाँ, धरू ने पहिले, आ पानी उनी सब लाओ। पानिओ लियौ लोटामे? हाँ। अच्छा, लाबै छी। ले। लगेलियो पानी। देखू आब हम अहाँके कहै छी। हाँ। देखू भर दिन अपन सहब। हाँ। आ बेरिया जब होइ छै न, हाँ। तऽ बेरिया में पूरी खीर खजूरिया कथी कथी सब बना लेब अपने। हाँ। अथी फल फूल तऽ आनिए देले रहतै तऽ उ सब रहबे करत। आ जब साँझ पड़ै छै ने, चाँद निकलै छै तऽ चाँद बाबा के पूजा होइ छै, बुझली? हाँ। हाँ, तऽ चलनी में एना लऽ लेब। हाँ। चलनी लऽ लेब आ अपना घर वाला के दुनू के एना कऽ के मुँह देखब, ओहिमे दियौरी धऽ के अयबा। ए हाँ, एना दियौरी धऽ के एना कऽ के मुँह देख लेब आ दियौरी लेके एना पीछा फेंके के होइ छै। ए हाँ, आ तब पानी पिया देब। केना पानी पियबै छै कहू तऽ? एना कऽ के। हाँ, भऽ गेलै, एहने पानी पिया देब आ तब अपन दुनू के पूजा खत्म हो जती एही बेर। आइ गे, दुनू गोरा मुँह देखबी घर वाला के? हाँ, तऽ दुनू आब हमहूँ घर वाली छी तऽ हम ने मुँह देखबै। एना गलो मिलब, बुझलियै? हाँ। आ गोरो लाग लेब, दुनू कोइ गोर लाग लेब। आ पबनी भऽ गेलै तब खा लेबै। हाँ, तब खा लेब। परेशान के पबनी ही गे छोटकी। अच्छा है कि ना? हाँ हाँ। सुने में तऽ अच्छा लगे, करब तऽ औरो बहुते अच्छा लागत। गे छोटकी, देखिए ई चलनी के हम कते निमन बना देबै। कथी सब होइ छै? बड खुशी छ। ये my. हाँ। ये छोटकी कहै छै। हाँ। करवा चौथ पबनी करला उ जे करबै नै आ भगवान के छै आराध्या करबै तऽ हमरा बाल बच्चा होतै, घर वाला के लंबा आयु होतै। करवा चौथ कथी होइ छै? है पबनी सब तऽ बहुते है, छठि है, सोमवारी है, चौरचन है, एकादशी है, ई सब तऽ सुनले छली, करवा चौथ नहि सुनने छलियै। ये माय, अहाँ सबके जमाना के उ पबनी है आ छोटकी सबके जमाना के, हमरा सबके जमाना के ई पबनी है। छोटकी कहलकै तऽ करबै, हम तऽ बड़ खुश छी माय। उ सब कहूँ जे भगवान हमर पुकार सुनि लेलकै, हमरा धिया पुता भऽ गेलै माय। ए, धियो पुता होइ छै ओहिमे? हाँ, मम्मी तऽ कहना दै ही भगवान। अच्छा तऽ ठीक है, कला कला ओहि ला हम बड़ खुश छी की धिया पुता होतै, घर वाला के लंबी उम्र होइ छै से तऽ होइ छै, आ यही पबनी में बच्चा होते, हम तऽ ठग लेली एकनी के बेवकूफ इंसान सबके। गे छोटकी। हाँ दीदी। कथी अकेले गुनगुनाए लगले? ना, हम कहलिए केना केना करे पड़तै से सब सोचित रहलिए। माय। हाँ। काल्हि ई पबनी, अहाँके बेटा गेला सामान सब लाबऽ। ठीक है, कर कर। तऽ काल्हि तऽ भरि दिन सहबै, तऽ आइ निमन से खाना उना बनबै छी। हाँ हाँ, तू खुश छ तऽ हमहूँ खुश छी, ओहिमे हमरा कोन दुख है? पबनी करबा तो आब कोन पबनी है नहीं है से तऽ हम नहीं जानै छली, लेकिन तो सब कहै छ तऽ अपन कर। जोड़ऽ पड़ै छौ तोरा, हमरा तऽ नहि जोड़ऽ पड़ै, हमरा खायके है।